कोखिक सुत पर एक नजर दो, अपन नयन जुड़ा ले मैं गे, एक बेर कंठ लगा ले मैं गे, एक बेर कंठ लगा ले। नमस्कार, प्रणाम सब गोटे के, जय मिथिला, जय मैथिली। अपने सबके सूचित कऽ रहल छी जे निशा पूजा रात्रि यानी 15/4/2024 के कार्यक्रम अकसपुरा गाम में अइ। नजदीक में रहनिहार समस्त श्रोता से निवेदन जे अपने सब पहुँची और भव्य सांस्कृतिक कार्यक्रम के आनंद ली, शोभा बढ़ावी। बहुत बहुत आभार समस्त अकसपुरा ग्रामवासी के पूजा